हम लोकसभा के पहिल दिन देखबा मे बड्ड नीक लागि रहल छल। मिथिला के दरभंगा सँ चुनि क लोकसभा मे आयल बीजेपी सांसद गोपाल जी ठाकुर एवं मधुबनी लोकसभा क्षेत्र सँ चुनि क आयल अशोक यादव अपन अलग रूप रंग मे सांसद मे पहुंचलाह। लोकसभा के पहिल दिन शपथ ग्रहण समारोह मे गोपाल जी ठाकुर एवं अशोक कुमार मुख्य आकर्षणक केंद्र छलाह। गोपाल जी ठाकुर मिथिलाक पहिचान पीयर रंगक धोती, कुर्ता, बंडी पहिरने छलाह। मिथिला क्षेत्रमे कोनो होबयवला शुभ काजसँ पहिने पीयर रंगक धोती पहिरल जाइत अछि। माथ पर मिथिला पाग एवं गर्दनमे मिथिला पेंटिंगसँ सजल डोपटा पहिरने छलाह। मधुबनी लोकसभा क्षेत्रमे चुनि कऽ संसद भवनमे पहुँचल अशोक यादव उज्जर धोती, कुर्ता एवं बंडी पहिरने छलाह। संगहि मिथिला पाग एवं गर्दनमे मिथिला पेंटिंगसँ सजल डोपटा पहिरने छलाह। जनक जन माँ जानकी के भाषा मैथिलीमे दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर, मधुबनी के सांसद अशोक यादव एवं झंझारपुरक नव चुनल गेल सांसद रामप्रीत मंडल संसद भवनमे शपथ लेलनि। एहि तीनू गो सांसदके मैथिलीमे शपथ लेलाक बाद मिथिलामे लोकसभ बड्ड प्रसन्न छथि। संगहि दोसर दिस मिथिला क्षेत्रसँ चुनल गेल आन सांसद लोकनि अपन भाषा मैथिलीमे शपथ नहि लेलनि, जाहिसँ लोकसभ सांसद लोकनि पर बड्ड तमसायल छथि। अपनेके जनतब दी कि वाल्मीकि नगर, मोतिहारी, बेतिया, हाजीपुर, वैशाली, उजियारपुर, मुजफ्फरपुर, सीतामढ़ी, शिवहर, बेगूसराय, समस्तीपुर, सुपौल, मुंगेर, मधेपुरा, पूर्णिया, अररिया, किशनगंज, कटिहार, भागलपुर, गोड्डा, बांका, जमुई, खगड़िया इत्यादि मिथिलाक क्षेत्रक सांसद लोकनि मैथिलीमे शपथ नहि लेलनि, जे बड्ड अजगुत एवं दुखक गप लोक सबके लागि रहल छनि। मिथिला तकसँ।